Neeraj Nirpuriya official YouTube channel के माध्यम से किछु ने किछु अपना बचैके तऽ प्रयास जरूर करबै बाबा। हे यौ धर्मराज बाबा, हाँ, जेना बोखार छूटे छै ने जड़ी से, हाँ। वह जड़ी बतला दियौ। अच्छा ए रानी जयमा। हाँ बाबा। जे नियम ये हाँ। दुनिया संसार के, हाँ, वो तो तोरा करैये न पड़ता है। हाँ बाबा। इन्हें सुन लो, पोथी पुराण में भुलाइयो गेलिए ये छूटना नहीं चाहिए। ए रानी। हाँ। अगर तोर भाई दुआर पर अयता ना, हाँ बाबा, तो सबसे पहले की काम करियो? भगवे के उपाय बतबै छियै। हाँ। ओकरा की काम करियो? घोड़ा घोड़सार में जाके बैठियो। हाँ बाबा। वहाँ से बिछावन की दियो, टूटल फूटल सरल तरल जे हेतै ने, हाँ, फेकल फाकल, वह बिछौना दियो घोड़ा घोड़सार में। अच्छा। आ ई सब करबै हो नौड़ी से तो नहीं मिली हो। और की करबै बाबा? कोई तरीका? अगर वह से नहीं भागता, हाँ, तो खाना आ पानी कोन चीज लग जेबो? कोन चीज लए के जेबै बाबा? फुटलका जे बर्तन होते, सबसे घिनायल जे रिटायल, हाँ, उन्हें निंघोसर पर फेंकल। हाँ। हाँ, घैला खपरा। ओहि में 7-8 दिन के सरल का घोर घट्ठा गाय माल वाला बचल का, हाँ, आसी बासी उ ले लिहो ओहि में, और फुटल के बर्तन में जे छै ने पानि लिहो, जे कि सोहबे है नहीं ओहि में। हाँ, पिए वाला उ जगह है नहीं रहे। और अगर यह से नहीं भागता, हाँ बाबा, अगर जो कहता कि नहीं, हमरा बहिने से भेंट मुलाकात करबै, तब कोन उपाय हेतै बाबा? तो भूलियो ने, भेंट मुलाकात नहीं करियो भाई से। अच्छा बाबा। वह से नहीं हेता ने, हाँ, तो झूठे से सौरी घर देना पर सब न है माय बहन के, हाँ, वहिना सोरी घर इगुरा के नाम बता दियो भाई के। अच्छा। सलखी के कह दियो कि बहिन सेउरी घर इगोर ने छिका। हाँ। हाँ, भगना हुआ वाला छा। आ मुँह जे जे छै ने, अखार सावन में काश कते फूलबै छिकै। हाँ, मुंज के। आ उ तऽ राखने हेबो चीर चारि के। हाँ, राखने छियै बाबा। एक मुट्ठा बान्हि के दे दियो ओकरा। ठीक छै बाबा। कहियो नौरी की कि जो हमर भाई के दे दिए से 10 हाथ के रस्सा बांट देते ना, ई जे घर जे ये सेउरी घर, हाँ, तो बिना टाटे के ये कौआ इन्ने सुने दरबर मारैया, हवा लगैया, एहि के लिए तोरा उ हवा नुकसान करता, बीमारी चलि अयता। वह खातिर उ रस्सा भाई के दियो बांटे ले। भाई तो तोहर रस्सा बांटता नहीं है। हाँ, किए कि हाथ सड़ल गलल, चाम यर छिलल माठल, लहू पीज बहैत बहैत खियाइ गेला या। अच्छा। नहीं रस्सा बांटता, नहीं तोरा भाई तोरा दुआर पर रहता, अपने केंदली बन के बाट धे लेता। और ठीक छै बाबा। अगर सुन ले, हाँ, अगर भूल गेले तो झूल जेबे। एको गो बात नहीं भूली हो। नहीं भूलबै बाबा। भाई से भेंट नहीं करियो एको रती। नहीं करबै। नहीं न करबो? ख्याल के के आइ रहला तोहर भाई, ठीक ने? ठीक छै बाबा। हमे जाइ छियै ई जे यमुनी गाँव में आब जे जाइ छियै चढ़ाई करे ले, वही अब भीख मांगने, पतरा देखेने, बाल बच्चा के नामकरण करने, किए कि बाभन के वह काम होइए, 10-5 ठकने उकने। महावीर दास। हाँ। आगे चलिए। माली आई गई। चलिए सीताराम सीताराम। बचल बहिनिया। आहो विप्र बाबा धामन बाबा के आहो विप्र बाबा रामन बाबा के मान ले लिए हो बाबा के हो बा चलिए न ए नहीं रे। राम आहो मेरा भाई खाली करे करबई बहिनिया आहो महलई मेया रामा हे कारबा महलई मेया रामा बहिनिया करिए बाही नाहे आपा नहीं है माँ हर में न है दाई रे। भगवान यह बहिन जेमत की दुआर छे। अवश्य बहिन यह दुर्दशा दिखता है। बहिन दरबार मार के भाई के चरण में येते है। सोना की कठौती में गंगा जल पानी ला के चरण की पखारते हैं। राजभवन में लाल सेज पलंग पर बिछावन फूलों की बिछावन पर सोले चरण की सेवा करते 56 प्रकार की भोजन खिले। कोयली कोयली है गया है गेला गई छो। हो गो लागई छो गो कोयलिया। हे गे लागै छे गे जेमत बहिना के हो गे तो दरबार। हे दरबार हे बाबू सा जय हो। ठीक कोई एक सतभक्ति संग के साथ ही खोली। हाँ ये गुरु बाबा। एक पाठ और फल तक दे छिए बहिन। आओ ये बाबा। जैसे अपना भाई की आवाज सुनते बहन दरबार मार के अपना भाई के नजदीक देखी। आओ गुरु।